गोर लागि लियो, महादेव छै, गोर लागि लागि जाइयो। हँ लगलकै सब गोर। देखियौ गहुमन गाछ के वोल्टेज देखबै छी। खराम के निशानी है छी, खराम कहियो या महादेव के, ई मतलब प्रूफ छै जे गहुमन आ चंदा नहीं चढ़ायत महादेव के, 50-100 के दे जेतै से ने। की मिथिलावासी की हाल चाल? तो हम प्रणव झा आइ फेर अहाँ सबके देखायब एकटा नया वीडियो। रहिका सब फोन एला कहला गहुमन साँप छी। ओहि दिन तक गहुमन कहि कऽ हरहरा पकड़ा देने रहत। आइ देखै छियै गहुमन छै कि नहि, कियाकि 90% लोक चिन्हबे नहि करै छथिन जे गहुमन कोन छै या दोसर साँप कोन छै। चलू देखबै छी, अगर भेटत तऽ देखायब। दोस्तके स्नान ध्यान करेने रहियन, अखने साफ सुथरा भऽ गेलथि है। रौद छै एकदम कड़ा, अगर साँप हेतै गहुमन तऽ फुल चार्ज हैत, एकदम फुल वोल्टेज में हैत। कियाकि रौद अबैत देरी साँप भऽ जाइ छै पागल, कोल्ड ब्लडेड होइ छै ने, तऽ गर्मी बर्दाश्त नहि होइ छै, एकदम पगला जाइ छै। कोन में एहिमे कहै छै कि एहिमे कहै छै, कन्फ्यूज नहि। अपने डर है, अपने ओकरा डर है। कहै छी ने एखन गर्मी छै यौ, पागल हेतै एखन ओ। हमरा से बेसी अहाँके थोड़े चीजके बारेमे जानकारी है। शहद नहि मारि दिअ, खाली मारू। भागे नहीं खाली, वो भागल तो नहीं है, गर्मी छै यदि। हाँ हैया सामने, हैया हैया है सामने, हैया देखो, हैया या या हटो हटो। आगा वाला में घुस गेल। हां देखलिए देखलिए, हैया छै ठीक। छोट छै, डरा गेल तऽ जो निकलबै ने कहल अहाँके पाइपो फेर भऽ जायत। है ये ना मजबूत डंडा है, भैया ओना है डरे ओकरा हालत खराब। छोट डंडा है। हैया हैया छै, हैया छै। नहीं नहीं बच्चे छै। नहीं नहीं हैया छै यौ, दबा नहीं सकै यौ सब। ईटा तीटा में का सके दबा केचुआ लेते हैं। आओ दोस्त आओ, बाहर आओ। नहीं नहीं भागे केचुआ। बाहर निकल ईटा में ओकरा फेर घुसि जेतै। हटो तो ओहर से हट जाए। फिर निकालते, फिर निकालते। छोटे छे बच्चे छे, लेकिन छे गहुमन है। नहीं निकालते, नहीं निकला, नहीं आने के भीड़ लगा दो। खराम के निशानी है छी, खराम कहियो या महादेव के, ई मतलब प्रूफ छै जे गहुमन। देखियौ एकर वोल्टेज देखबै, देखियौ सुंदर लागे छै। लेकिन आ चंदा नहीं चढ़ायत महादेव के, 50-100 के दे जेतै से ने। सब दर्शन करे वाला के मंगवा रहल छियै जे किछ किछ खर्चा लागत। हो पकड़े वाला सब दांत तांत तोड़ दै छै, पकड़ के लऽ जाइ छै, बेकार कर। बड़ी परेशानी छै, लेकिन पकड़ू आ तकर बाद छोड़ू। बहुत ज्यादा लोग सब नहीं हुआ, घर घर देखै छै जंगल झाड़ में छोड़ू। इम्हर पूरा साफ धिया पुता कते आदमी देखे लए आबि गेलै। मेला लागल रहै, झूला झूले ले तते आदमी पहुँच। छोड़ दिए यौ, इम्हर तऽ बहुते हैत। वाह हड्डी वाला भूत रहै छै। एक देख ले, खाली डिब्बा में नहीं भिड़ा तो हगा देबो। खसते रे रे, डिब्बा में नहीं, डिब्बा में नहीं भिड़ा देबो ककरो, खसि पड़ते नीचा। एते दूर छोड़े लेलियै तैयो एते लोग आबि गेलै। सब पौआ भरि वाला आयल, देखियौ ने सबटा पौआ भरि वाला सब। 200-250 ग्राम धिया पुता सब भऽ गेलै, छोड़ दियै। मैं गए नानी मोन पड़ जेतो तो मैं गए है। हट जाई रे, बूढ़ी के देखा दे आप भागल, ओकरा डरे हालत खराब छै। देखियौ ने लग में नहीं किछो करत, जाओ जाओ लग से देखू, डराउ नहीं एते। गोर लागि लियो, महादेव छै, गोर लागि लागि जाइयो। हँ लगलकै सब गोर। भऽ गेलै। हैं आब चलि जेतै वहाँ, न स्थिर रहू। डिस्चार्ज कऽ देल गेलै। छेद हेतै तऽ घुसि जेतै, घुसि कऽ निकलि जेतै। नहि तऽ या इम्हर अगर आबि जाए इम्हर छै बिल। आब पूरा रूप में ले आप। पूरा रूप में ले आप, देखियो आप। पूरा आप बुझाइ छै ने गहुमन जे लए जानल जाइ छै हाई वोल्टेज लए। एकरे नाक गहुमन सब कहल जाइ छै। ओतऽ नहि बुझाइ छलैया। देखियो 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 फेर केना वोल्टेज आ जेतै। खाली मूवमेंट करियो। देखियो गहुमन के हाथ के वोल्टेज देखबै छै। ई छै गहुमन के वोल्टेज। छोड़ दे भाई, नहीं नहीं आब कतऽ। हर हर महादेव, जाय दियो, महादेव छथिन, आब छोड़ दियो। आप अपन से रास्ता देख लेथिन। आप कैसा देखलिए तो महादेव कहिए, हर हर महादेव जोर से कही तहन हेतु। हाँ सांप के देखा एकदम सांप महादेव के छै ने। अब सब घर चल, आवाज नहीं एलो रे। हर हर महादेव करते जा रहल एकदम। खाली छोटके छै यौ। अहाँके सब गोटा हमसब सांप के विदा कऽ देलियै। आ देखियौ खाली चुटपुटिया सब है, 200-250 ग्राम वाला धिया पुता सब। जेना नहि संस्कार में सब जाइत रहै छै दिन का एकदम खेत तेत में सँ, तहिना एकदम हमहूँ सब जा रहल छी। आ वीडियो के एते अंत करियौ। गहुमन के खतरनाक रूप देखे ला भेट गेलै भैया, एकदम डेंजर रूप भेटल है गहुमन के। अगला वीडियो फेर देखायब, किछु औरे के हैत, कियाकि गहुमन एते जल्दी हरदम नहि पकड़ाइ छै।